हिनका से हैं? कमे उमर अछि, हिनका के बेटी के उमर के छियन बुझलखिन। हमरा उमर में बा ना ताबे तब अपना हे सोच हमरा करू, उमर में बा ना हाय, हाय कते करै घर छै, के फूक देले कहाँ गेलियै हाँ, ये पुपरी वाली? की भेलै? देखो तैयार नहीं भेलियै हन? तैयार कतऽ जाइके छै जे? जा नानी गाँव जाइके और कतऽ जाइके है? नानी वहाँ जाइ छी। देखियौ मामा के बेटा के छठिया रही कन, चलू ने। हम नहि जाइ छी, अहाँके जाइके ये जाउ ने। केहन अहाँ भऽ गेलियै आँय? हमरा नानी गाँवमे जाइके अहाँके की तकलीफ होइ है? कोनो तकलीफ नहि, हमरा कतहु जाइके मन नहि करैए। एक तऽ बुझियौ हमर माय मरि गेलै सवेरे सकाल, अहाँके मुँह नहि देखलक। आब कमसँ कम नाना नानी जिन्दा है, बूढ़ पुरान भऽ गेलै, एक बेर मुँह देखा देबै तऽ की है। बड़ा शौक है नाना नानीके कि मंगला बुआरी एक बेर तऽ अपना कनियाके लऽ के अइहे। इहे शादिये बियाहमे ना मूड़न तूड़नमे छठिया उठियामे लोक देखै बेटी पुतहुके, ई सब दिन अहाँके थोड़ी जाइके देखै। ये तऽ अहाँ जाउ, हमरा जाइके मन नहि करैए कतहु, हम नहि जायब। देखू जिद नहि करू, ई तऽ अहूँ गुस्सा जिद नहि हटाउ करू। आ चलू। फोन केलखिन जे दुनू प्राणी जेना होतौ तेना तू एबे कर। जेना होतै तेना एबे कर, अहाँके ममहरिए जाउ ने। ये हमर ननिहाला भेलै तऽ अहूँके ने भेल। आ कोन सा 10 दिन के ले जेबै, बस छठियार भोते भोज भात खेबै तकर बाद चलि एबै। एकटा कपड़ा खरीद लेबै बच्चा ले। चल चल चल। हमरा तैयार हो नहि जाउ। मन करैए कतहु जाइके तऽ अहाँ जबरदस्ती किया करैत रहै छी? चलू ने, चलू ने, अहाँ जाउ ने, घुमि फिर के आउ ने। देख लिया, कान खोल के सुन लिया, अगर नहीं जेबै तऽ हमरा से बुरा कोई नहीं होत। अगर हमरा नानी गाँव नहीं जेबै तऽ अहूँके फेर हम नहिरा नहीं जायब। अहूँ जे कहबै जे चलू हमरा हाँ, नहिरा ठीक चाहे छै, ननिहाला, तऽ हम ठीक अहूँके छै। कर कुटमैता नहीं जायब। हाँ, हम घिना ठीक देब छै। सीधे। हाँ, नहीं जाइके मन है तऽ नहीं जायब, जाउ। नहीं लेकिन जाके हम मन है तऽ नहीं नहीं जायब। एते आशा से फोन कऽ के कहलकै हन नाना नानी कि बौआ जेना होतै तेना एबे करिहे कनिया के लऽ के। आँय? हमरा अहाँ जायके जायब रहितै तऽ हम ने। तैयार भऽ के घुमै हाँ, छियै, तऽ अहाँ अहाँ चक्कर मे छियै खाली। अहाँ जाउ ने, भेंट मुलाकात कऽ के चलि आयब ने, हाल खबर हम कहि देबै हुनका। तऽ हमरा जायके रहितै तऽ हम निकलि गेल रहितियै, लेकिन बात अहाँ के है ने, अहाँ दिया कहलकै ए, देखे के हम मन नहि है जाइ कल। छी। अहाँके जायके तऽ जाउ तऽ नहीं जेबही ना, ठीक हो, नहीं जो। नानी के आखिरी सांस चल रहल है, मन खराब है बुढ़िया के। अगर कुछो भेले आ तोहर मुंह नहीं देखलको तो तू देखिए तोरा घर में नहीं रहे तो हम पाती पाती देख देबो। तू रह रह, तू घर में घुसा रह तू। जाइ छलियै कनि मिल लै छियै, कते दिन भऽ गेल भेँट घाँट केला। खानो नहि छै। कनिया के छी? के छी? चिन्है नहि दीदी। छियै? हँ। गोर लगै छी ना, अपना बैसत ना। खूब सोहागवती रहू। ठीक छी? हाँ ठीक छी। तऽ घरमे सुतले छलियै अभी तक? ना, काज करै छलियै। की करै छली घरमे? लोक बाहर भीतर निकले अहिना सब काज कऽ के पड़ल छलियै। अच्छा। मनसाले तमतमाइले तमतमाइले चलि गेली कतऽ ने कतऽ। की केलथि से? अहीं कहियौ दीदी। हाँ। आब ओकरा मामहरमे ओकरा मामा बेटाके धियापुता भेल छै तऽ ओकर छठियार छै, तऽ उ जतै ने, हम की करबै ओकरा पाछा पाछा जाके? तऽ छठियारमे की करै लए आँय? जेबै अहाँ? बियाह दान रहै छै तऽ आ लोक सच कनि पूछू जेबो दीदी, तऽ करै हमरा छै। कतहु जाइके मन नहि करैत रहैए। हमरा होइए घरेमे हमरा एते काम काज रहै कि अपने घरमे हम रही, काम काज करी आ रही। ई बुझि ककरो गेलियै, अङ्गना घर लेकिन हमरा सुनू ने, जाइके कनि मन नहि बियाह दान करैए। रहै छै तऽ कनि लोक कुमरन तुमरन भेल, कनि लोक देखबो केलक, बियाह भेलै। आ ई की करै लए जेबै छठियारमे से पढ़ि कऽ? ओ तऽ छठि पूजतै आ भऽ गेलै, बिहान भने हिनी निकलि कहतू ने। जेतै। आँय? हुनका की दिमागमे सेट दिमाग तिमाग हुनकर सठिया गेलै हन से ना पहिले कहू तऽ। नानी मरऽ आँय? वाला छै, प्राण लटकल छै ओकर, तोरा देखऽ ला तमतमायल छै। तऽ नानी मरऽ वाला छै तऽ बादमे जाकऽ देख आयब, बुझलियै? कहबै जे हम बादमे कहियो नहि जाकऽ जाय वाला छी दीदी, हमरा नहि बुझलियै? जाय के मन होइए। एहिना तऽ बातके अपन टहला देबै, कहबै जे हुनका मोनके भरि दे, कहबै जे हम बादमे जायब, अभी अहीं जाउ, बुझलियै? आ नहि जायब, कथी करै लए जेबै अहाँ से पहिले कहू। हमहूँ सब नहि गेल छियै कहियो, की कहै छै अथीके ममहर तमहर, बुझलियै? तऽ की करै लए जेबै से कहू पहिले। कोइ जेबो करै छै? माय अहाँके गेल, पितियाइन गेल, से कहू पहिले। जकरा जे आँय? जे मन होइ छै से करै छी। जाय वाला जाइ छी, हमरा मन नहि करैए, हम नहि जायब बस। नहि जाइ छै लोक। लोक जाइ है अपना नैहरा, लोक जाइए ननैद यहाँ, लोक जाइए बहिन यहाँ, मामी यहाँ, लोक अपना यहाँ जाइ छै। आ ई अहाँके हुनका ममहर की करै लए जेबै से पहिले कहू तऽ। चलू ने, घरमे बैस के बतियाइ छी। के घरमे? हाँ। नहि, घरमे नहि जायब कनिया। हम रोडसँ जाइ छलियै, बुझलियै? हाँ। तऽ कहलियै कि जे कनि जाइ छियै कनियासँ, बहुत दिन भेँट घाँट केला भऽ गेल, तऽ कनि कऽ लेबै भेँट। तऽ एलियै हन तऽ अहाँ तऽ घरेमे छलियै, से कहू पहिले। इएह बात के लेल बुझलियै? घसवा ई लड़की गेलै एखन से तोरा जाही पड़तौ। हम लड़ि जाय कऽ बला गेलखिन आ ओनाहिते लड़थिन, लेकिन अहाँ एहि बातके मोजर नहि दियौ, बुझलियै? अपन काम काज करू, मुँह किया लटकेने रहब से कहू पहिले। आ नहि जायब, बुझलियै? हम ठीक छै, की आब करै लए फेरू की? जायब, से कहू पहिले। हँ, आयब हम, फुर्सत मिलतै ने तऽ। हमरा तऽ फुर्सत मिलैया तऽ हम चलिए आबै छी कनिया। काका, तोरे हम खोजै छलियै। की बात केहन छै? लड़की से तू हमरा बियाह करा देला आँय, जे हमर इज्जत के ओ इज्जते नहि बुझै है। की भेलै रे? की भेलै देख, हमर मामा के बेटा के छठिया रहे तऽ बड़ा आशा लगेने है कि हम आ हमर कनिया दुनू आदमी जाए। हाँ, तऽ ओकरा जो ना। सबके मुंह देखे के मन है। हाँ तऽ जो ना, और खुशी के बात ना। तऽ से जेतै मौगी तब ना, मौगी जाही ला नहीं तैयार है, कोई कि हम नहीं जेबो। हैं, नहीं बता जेबो। केहन तू गर्दन में तू हमरा ढोल बांधि देला। एगो के फोन करे है नहीं करे नहियो पूछे तैयो चलि जाइ है कनिया मनिया। आ ई देखा जाय के तैयार नहीं है। हमर नानी लटपटायल है कन, कहलकै कि नाना की जेना होय तेना लेने है बुआरे, मुँह नहीं देखलकै जे मुँह देख लेतो। लोक शादिये बियाह में ना छठियारे उठियार में ना लोक मुँह देखे कनिया मनिया के। फेर दोसर कोनो दोसर तेसर है जे कोनो फंक्शन होते या बियाह शादी होते जे ओतऽ जेतै। की कहै छौ नहि जायब? नहि कहै छै तऽ कह हम नहि जायब। तऽ देख ले हम तोरा कहै छियै बुझलह, अगर एनी ओनी होतै आ मारबै पिटबै तऽ फेर बादमे नहि तू कहिह कुछो। हे बौआ लड़की तऽ एहन नहि छलै आँय, तोरा ओहिठाम आबिते ओकरा की भऽ गेलै? एना उहे नहि ने बाजऽ कहै के छियै। चाही। उ एक बेर कहै है कि हम नहिरा जायब तऽ हाँ। ओतऽ हम साथे जाके छोड़ि दै छियै। नहि, नहि, नहि। कतौ मौसी के बेटा के बियाह होइ है, ओकर मामा मामी के बेटा के बियाह होइ तऽ साथे हम जाय लए तैयार हो जाइ छी आँय। आ ओहि समय जे हम कहि देबै हम नहि जेबो तू जो तब। अरे बौआ तो जे अङ्गनामे नहि रहै छी तऽ कोइ आबि कऽ उल्टा सीधा तऽ नहि पढ़बै अब छै। हम की जान गेलै हमरा अङ्गनामे की आबै है के जाइ है। देखी निको लोकके किछु गाम घरके लोक होइ छै ने ओ बर्बाद कऽ दै छै। हमरा तऽ शक बुझाइए जे तोरा अङ्गनामे कोइ अबै छौ ओकरा उल्टा सीधा पढ़बै छै। देखा काका के केतबो लोक अपने नीक रहतै ने तऽ कोइ सिखेतै पढ़ेतै तऽ लोकके बातमे नहि अबै है, अपने समझदार रहती तऽ एकदम। आँय? आ ओ बुढ़बा के ताहि दुआरे अबैत होतै, लेकिन ई बात ठीक नहि करे, तू ओकरा जाके समझा बुझा। हम बुझा देबै। अगर हम नहि गेलै छठियार में तऽ उहे रहतै घर अरे में कि हम सुन ही ना, रहबै। एना झंझट केलासँ जे छै ने परिवार में क्लेश हेतौ, द्वेष हेतौ, हाँ अलगाव भऽ जेतौ, बुझली ना? ई सब नहि कर, एहि सबसँ हसारत हेतौ। हमरा भेंट हेतै ने आ नहि तऽ हम जाके समझा देबै। हाँ समझा दह। हाँ नहि नहि समझा देबै, जेतै किया ने, नहि किया जेतै। की भेल काका हो? ठीक है। अरे सुनो में हन कि मंगला के जे है ने हाँ। और नानी गाँव में हाँ। एक छठियारो है आ ओकर नानी के लिलसा लागल है कि हम पुतोहु के देखी। हाँ तो की भेलै से? जिंदे मतलब मरे वाला है। हाँ। उ कहे जे हम जायब आ उ कहे हम नहीं ल जायब, मतलब नहीं जायब। कनिया, हाँ। कनिया के हम नहीं जायब आ उ कहे हम ल जायब। आब दुनू में फंसले झंझट। हाँ। मतलब किंतु परंतु में लागल है उ दुनू। दुनू मतलब प्राणी। कनिया के मन है जायब आ मंगला ना, के ना। मंगला कहे जे चल कनियो के साथे। हाँ। आ कनिया कहे हम नहीं जायब, हम किया जायब? वएह तऽ हमहूँ कहै छियै, सठिया गेल हौ। ओ। मतलब ओकरा कनिया के नहीं जाय के मन नहीं है, जाय के मंगला मन। के मन है तऽ। मन है जाय के। तऽ बढ़िया बात रहलै ने हाँ। जे कनिया मनिया दोसर गाँव कले जेतै। ई मर्द। हम तऽ ई बात सोच बढ़िया उ जे और बढ़िया है लड़की। मतलब मंगला नहीं लऽ जाय से बढ़िया कर। बढ़िया कर। ए। हमरा सबके विचार पसंद है लड़की जे। नहीं, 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 देखा लऽ जेबाक चाही। अब देखा ओकर नानियो के लिलसा लगल है, एक तऽ मंगला के माय नहीं देखलकै ओकरा, कनिया के, बात। ओकर मायो नहीं देखलकै। कनिया मनिया कम से कम है, ओकर दोसर- नानी आँय? कनिया मनिया है, दोसर गाँव केना जेतै? इस तरह से कनिया मनिया है तऽ की भऽ गेलै? ए, बहुते रंग के कान भरि दे, चिकन ए, के तू कान तऽ भरि दे, पुराने चिकन ख्यालात के के आदमी छौ। बाते नहि बुझै छौ। देखै छियै जा कऽ की ये भेलै, चुगली नहि काकी, भेलै कहाँ से। ये? यौ कतऽ जेबै? हाँ। काज से जाइ छियै बुझलियै? काज से जाइ छियै हम बुझलियै, अपन काज राज देखू, लेकिन हाँ। हमर पैसा लेले से कहिया देबै? एगो चीज सुनू, रोज रोज टोकनाइ आ रास्ता पेरा टोकनाइ ठीक बात छै? अहीं पहिले कहू हमरा। नहि रोज रोज आँय? टोकब तऽ हमरा देबो नहि करब पैसा, हमरा ताहि दुआरे घरे- टोकै छी। सुनू, हमरा घरे गेल छलियै, गेल छलियै ने, कहली जे बौआ टाइम दिअ, 1 महीना के बाद देब। अभी हमर चमड़ा खींच लेबै तऽ हम दऽ देब पैसा? ब्लड बेच एक दिन के बात थोड़ी है, कहू सब पहिले। दिन अहाँके छै, 1 आँय? महीना बाद देब, 1 सप्ताह बाद देब, नहि दै छियै। सब दिन धरखने कहै छियै। यौ 2000 रुपैआ अहाँके कथी भऽ गेल, आँय? 2000 2000 नहि, लोक रुपैआ लए 1 कोठा रुपैआ लए पीट तऽ लेबै माटि अहाँ। छोड़ा दै है, माटि एक छोड़ा दू दै है, तऽ हजार के हमरा बात अहाँ करै माटि छी। छोड़ा देब, एते हिम्मत यऽ अहाँके? से हिम्मत बताउ वाला तऽ। बात तऽ फेर? कथी हिम्मत के बात करै छी? तऽ तऽ कहै हिम्मत छियै है नहि तऽ माटि की? छोड़ा देब, हैं? तऽ पैसा नहि देबै तऽ इएह ने करब? पैसा नहि देबै। आँय? गाड़ी में बहुते माटि छै, कोदारी लऽ लिअ, कोन कोदारी बेच कऽ लऽ हमरा लिअ, देहमे तऽ कोदारी नहि करै माटि छी। छै जे माटि छोड़ेबै अहाँ। उल्टे पैसो भाषण लेला, करै उल्टे छी, जोरो हैं? से बजता। जोर से कथी बाजै छी? जहन अहाँके डेट लेली 1 महीना के, अहाँ 2 गोरा के पुछियौ जे 1 महीना के डेट लगा रोज रोज ओकरा हम खोदै छियै तऽ हमरा खराब कहैया कि अहाँके खराब 1 महीना कहैया। लेलियै ने, आँय? तऽ 1 महीना के बाद अगर एको दिन बढ़ल ने, एको दिन तब बढ़ल बता ने दै तऽ छी हमरा। कथी बता देबै अहाँ? हाँ। कथी बता देबै? जखन नहि देब तऽ की बता देब से पहिले कहू। वएह देखियौ। कथी बता देबै? हमरा इएह डोट लगै वएह छल कि देखियौ एनाहिते तऽ। एक एक दिन कऽ के, 1 महीना कऽ के अहाँ नहि देबै दिन पैसा। कऽ कऽ नहि देबै। अहाँ कहने? देखियौ, हम काल्हि अहाँ मुखिया जे कहबै सरपंच से लग हम आबै छी। जाउ ने मुखिया हाँ, सरपंच, तब कथी कहत की? हमर भाव खाइ देत मुखिया सरपंच, से तऽ नहि? पता चलत वहाँ पता गेलाके चलत बाद। तऽ उल्टे खपड़ी से चानि तोड़ कऽ मुखिया सरपंच के विदा हाँ, कऽ हाँ, देबै। बड़का अहाँ अथी ने भऽ गेलियै हन। कहली ने नहि देब, पैसो नहि धार देब, लेबै आ नहि देब। उल्टे की अथियो करब अहाँ? करबै। नहि देब हम, बुझलियै? से बताबै छी। बताबै काल्हि हम छी, बता दै छी कहलकै अहाँके। जे बताबै छथि, हिनका एनाहिते सारा जिंदगी सबके बतेबे के अपना बता कऽ कुछो नहि भेल, पाइ दऽ दै छथि। की हाल चाल? बड़ा धड़फड़ायल जाइ छी। हाँ। अरे सुनो में आयल हम। एनी आउ ने, एनी आउ ने। की, की कहै छी कहू? अरे सुनो भला अहाँ कतौ जा रहल छियै कुटुमेता मतलब नानी होतऽ हाँ नानी गाँव जाइ छियै हमर मामा के बेटा के छठियार है हाँ तऽ छठियार में हमरा हमरा कनिया के दुनू प्राणी के बजेलकै हन हमर नानियो के मोन खराब है अच्छा तऽ कहलकै बौआ रे जीते जिंदगी हम मुँह देखे ला चाहै छियौ तोरा कनिया के हम्म। तऽ बतैयो हम कहै छियै कनिया के जाय ला नानी गाँव तऽ कहै कि हम नहि जायब कनिया तऽ बड़ नीक बात बजिया नहि जाइ तऽ बढ़िआँ बात नहि भेलै फेर देखियौ फेर अहाँ ओकरे बात बजै छी देखियौ, ओकर बात नहि बजियै ओ पढ़ल लिखल होशगर है एक बात लड़की, बताओ बुझलियै? बूढ़ पुरान है ओकरा शौक है देखे के मुंह तऽ मुंह देखे देखा देते तऽ की भऽ जेतै शौक है तऽ नानी के गाड़ी घोड़ा कऽ के अच्छा मोटरसाइकिल अपना पास है बैठा के नहि आबे बूढ़ पुरान बड़ा मोन खराब है फेर गाड़ी पर बैठा के हम लइए ई अरे- छठियार है मौका है एकरा जाय के में भेंट कऽ लेतै का गांव के रीति रिवाज खराब वाला काहे गाँव चले के रीति रिवाज अहाँ के खराब परिवार के लजबे जबरदस्ती काल हमरो के पुतोह कहते हमरो परिवार के तऽ हाँ हमहूँ तऽ कथी ओकर ठीका रख जते नहीं लोग जते नहीं जते नहीं वहाँ बात मानी हल्ला नहीं जते लोग मरनी हरनी में नहीं जते शादी ब्याह में नहीं जते कथी में लोग जते कनिया मनिया ने है तऽ कनिया मने कथी है तेरी के कनि पुरान होय तब न पुरान लगा होय तब जाय कन एते कनि अहाँ बात बुझे कोशिश करू हम बुझलियै? सब बात बुझै छियै आ गांव के रूल नहीं बिगाड़ियो गांव के हम रूल बुझलियै? बिगाड़ छी देखे देखाओ से काल्हि दोसरो तेसरो कहते अहाँ धीरे- अपना के समझा के रखू बुझलियै आ समझदारी वाला दिमाग अपने पास रखू हमरा फेर टोकल नहीं करब ई पढ़ि लिख के तऽ मूर्ख मुका वाला चीज हम- बात बजै छै अहाँ ने तो ने किया रस्ते पेरा भेट जेतै आ टोकि लेतै आँय? ए सुन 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 की कहत ने की भेलन काका हमरा एकटा चीज बताबऽ तऽ की अरे बड़ टैसमे छथिन की भेलन ने ए, की केलियनि टैस अहाँ? में नहि छियै तहन कहत ने की भेलन मंगलाके बियाह हम करेलियै हाँ हम करेलियै ने हाँ हमरा पता चलल हम्म कि तू ओकरा ओहिठाम जाकऽ ओकरा कनियाँके हम्म। जे उल्टा सीधा तो पढ़बै छहक कहै छहक हम्म ई सब तोरा नीक लगै छह एगो चीज सुनो तऽ काका हम हाँ। रोड से गुजरे छलियै हाँ, बुझलखिन हाँ। तऽ ओ बेचारी हमरो लगमे जाइ छै हमहूँ ओकरा लगमे जाइ छियै गाँव घरमे रहै छै दर दियाद तऽ ककरा से ककरा भाव प्रेम नहि हँ होइ हँ छै। कह न कह आ न के अपना आगे पांगे निमहि जाइ हाँ, छै से हाँ, कोइ नहि हाँ, निमहै छै हाँ। तऽ हमहूँ गेल छलियै ओहि बेचारीसँ भेँट केलियै हन हाँ, बुझलखिन हाँ। तऽ ओ की कहलकै हन जे एना एना हुनका ममहरमे कोनो काज छै हँ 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 बुझलखिन कह न आ से कहलकै हन जाय लए तऽ एगो चीज कहत जखन हमरा मन नहि रहतै हाँ। आ हमर घरवला हमरा कतबो कहतै तू फल्लाँ जगह चल हँ तऽ नहि जेबै हम से पहिले कहत हाँ हाँ नहि हाँ तऽ तनाहिते ओ बेचारी कहलकै हन जे हमरा नहि जायके मन है किया आँय? नहि जेतै? से पहिले किया कहत। नहि जेतै? एगो चीज सुनत पहिले जे कहै हाँ, छियनि तकर हाँ, बाद बजियै हाँ, हाँ। जे हमरा नहि जायके मन है तऽ जखन ओकरा नहि जायके मन छै हाँ। तऽ हमहूँ कहलियै हन जब नहि जायके मन है हाँ। तहन नहि जायब हमहूँ सब नहि गेलियै हन आ अच्छा। सो छठियार छै कहाँ दिन बुझलखिन हाँ। बियाह दान रहितै एकर तऽ एगो मतलब बातो, सुन से पहिले सुन कहत। एकर मतलब एहिमे की भेलै हम चुगली नहि नहि केलियै सुन से ने पहिले एकर कहत। मतलब छै कि लड़कीके नैहरमे ओकर दर दियाद ओकर जे रिलेशन छै ओहिमे यदि किछु हुए तऽ बर छुलकल चलि जाय हाँ। आ बरके रिलेशनमे किछु हुए तऽ मौगी नहि जाय हँ एहिसँ जे छै से दोख लिखै छै देखू, नहि दोख जेबाक लिखै छै चाही से नहि हम कहलियै हन गलत बात नहि बाजल करू बुझलखिन आ गलत से हमर आगू उठा हे, इच्छा केकर होइ छै, आँय? इच्छा केकर होइ बियाह छै भेला के आँय? बाद बियाह इच्छा भेला के केकर होइ बाद छै? कलम बर भऽ पर जाय, ने कलम कनिया लऽ कऽ लिखै आँय? छथि हाथ पर बर पर ने आँय? कनिया हाँ तऽ बर पर मतलब हे, कनिया ओ अलग बात आब छै उमर भेला। लेकिन छठियार में सुना कथी के उमर हे, भेल हिनका आब से ज्यादा हे, उमर है उमर हैं? भेला, कथी के उमर आब के कम हमरा, से कम हैं? आगि से लगानाइ बात छोड़ा ना। मुंह के बंद करो हिनका से हैं? कमे उमर अछि हिनका के बेटी के उमर के छियन बुझल हमरा उमर बेबा ना ताबे तब हे हमरा उमर बेबा ना कते घर के फूकि देने रहबा तू तऽ हिनके घर के चुगली फूकि देबनि, कही के हिनके नहि घर तन के गई। सुड्डाह कऽ देबनि हैं? पहिले, तखन दोसर घर पर लागब हमरा घर में आइ के बाद हाँ, जे- ना, नीचा है। कऽ बाजल करो, से कहि दै छियौ, हमरा नीचा घर कऽ में बाजल गेला करो, ना। हाथ नीचा करो तऽ अथी कथी एना उंगली देखबै छथिन ना क्या हिनके से घर छोड़ि के कऽ पहिले चलि जरे गेलनि बन, से हँ कथी से अपन छोड़ि कऽ? अपन से नहि हमर हटल कमाइ लए गेलै हन से कमाइ हमर लए कमा गेलै कऽ हन बहु छोड़ि कऽ भागि हँ, गेल बहु छोड़ि कऽ बहु चलि भागि गेल गेल नहि देखै भाइ, छियै सब उंगली हगर के सब बर्बाद कऽ हगर कऽ राखि बुझै देलक छथिन। सबके सब घर हगर, अहाँ कान कमे बर्बाद कान केलियै। पढ़बै लए जाइ अहाँ से छथिन कमे कान फूकै छियै पढ़बै छियै निर्लज पति तऽ हे बेसार मे तोरा तऽ मुँह देखले छल तोरा मुँह देखले छल कोइ हँ तोरा मुँह देखा तऽ तऽ अंजल कोर्ट नहि होइ छै। कचहरी में केस हारि जाइ छै तोरा अंजल नहि होइ छै तोहर मुँह देखै छै तऽ पति छुतहरिया कहीं के नहि, फूटल, हँ, तोरा खपरी से नहि छी, तल, खपरी तऽ तू छुतहरिया छै, नहि तल। खपरी से चाइन तोहर तऽ छुतहरबा कुत्ता बिलाइ तू नो ओकरा लीला भेलै रास्ता पेरा मोगी से लड़ाइ कर अरे के लड़ाइ करे है तऽ के लड़ाइ करतै से कहू पहिले ई घंटी बुढ़वा नहि है हँ हैं हाँ। एहि बुढ़वा के जे लोग कक्का कहै छै तऽ एकर ऊपर भऽ जाइ छै आ नीचा हुअ लगै छै फूल के मुंगरा भऽ देखिन फूल के मुंगरा भऽ जाइ छै आकाश पताली घूमऽ लगै छै आ एहि मुँहे जे खपरी से चानि लोग तोड़ि दै छै तऽ एकर मुँह अपने सनके भऽ जाइ अपना घरमे बैठै छै अच्छा अपने लोग ने बचा के रखे अच्छा नहि? नहीं बाजू बेसी बाजबै की देखियौ जाइ छलियै रोडसँ गुजरै छलियै तऽ की कहै छै मंगला अङ्गना ओकरो कनिया आबै छै हमहूँ जाइ छियै तऽ कहलियै हन कनि जाकऽ भेँट घाँट कऽ लै छियै गेलियै हन तऽ बेचारी देलक बैठे तैठे लए बतियेलक इज्जत करैया हम ओकरा इज्जत करै छियै लड़की आँय संस्कारी है आ तहन देखथुन जे की कहै छै कहलकै हन कि जे मंगलाके ममहरमे छठियार छियै मामाके मने पोता भेलै हन बुझलखिन तऽ की कहै छै कहै हइ ओहिमे कनिआँके जाइ लए कनिआँ कहलकै कि जे हमरा नहि जाइके मोन करै एहिमे हम कहलियै सही बात छै बियाह दान रहितै तऽ एगो बातो हमहूँ सब छठियार तठियारमे नहि गेल छियै ककरो हुनका ममहरमे से की कहै छै नहि जायब तऽ की होतै नहिए जायब ताहि खातिर ई बुढ़वा जे एलै हन घर फुटबै लए गेल छलक घरमे अथी करै लए गेल छलक पंचायती करै लए तू एतबे काज तोहर छह तू सुड्डाह करै छह घरके एकर घर सुड्डाह कऽ देलियै जाकऽ हमरो मिलले छल मंगला हँ ई बात हमरो मालूम भेल छल बुझलियै हमहूँ ई बात समझलियै मंगला हमरे पर बरसि गेलै हँ अरे लड़की संस्कार है तब ने कि हम नहीं जायब वएह ना छठियार में की करे की करे छठियार जेतै? पूजे ला जेतै ओ लड़की हैं? हैं आ तऽ कहै बोलू नानी हमरा बोलू भेंट करतै तऽ नानी के हम कहलियै गाड़ी घोड़ा भेंट कऽ लिअ ओतऽसँ गाड़ी के लेने एबै वएह नानी के ना। भेंट करा देबै फिर पहुँचा देबै आब हमरे पर जे है से खूब हमरो पर बजलनि ओ तऽ जेहने मंगला। अपने छै तेहने ने बुझतै सब छै दुनिया में एहन बात है। अरे तऽ ओ बुढ़वा हमरा से लड़लै हन खूब लहा लड़ाई कऽ के गेलै हन एकरा लोग काका कहै छै कि इज्जत और- करै छै ने आब एकरा जतऽ देखबै ततऽ एकटा खापर एकरा चैन पर बजारि देबै जकर दिमाग टूटि जेतै केहन होइ छै कहावत से। में नहीं है अरे बगला तोहर गर्दन किया टेढ़ तऽ हमर वंशे टेढ़ ओकर वंशे टेढ़ है हँ तऽ छेबे बुझलियै? करै वंश टेढ़ ओकर ताहि दुआरे ओ ओहन छै ओहन छै। बल्कि हमरा की कहै छलै ए उमर पर भेलै एहि बुढ़वा से ज्यादा उमर है हैं हमरा उमर के बेटी राखल छै से ओ बुढ़वा कहैया तोहर उमर भऽ गेलौ हैं ठीक छै, से पहिले कहू तऽ एकरा एनाहिते छोड़ देबै एकरा पर पंचायती बैठाउ चाचा हँ हँ कहाँ जाइ छलियै एकदम के बोरा हँ प्रणाम आओर सब कुशल छियै हँ हँ सब कुशल छै सब कुशल छियै ने एकदम एकदम अपने कुशल छ जी, ने जी, बढ़िआँ छै। घर परिवार सबके खुश छै अहाँ सबके आशीर्वाद सब ऊपर वाला के दया से कतऽ चल चल लेकिन चौक दिस के लेकिन जाइ छी कनि लेटो भऽ गेल चल कहलहुँ जे मंगला जे है ने हँ आँय ओकर परिवार कहै हम नहि जायब ओतऽ नानी ओतऽ अच्छा बुझलियै अच्छा तोरो बुझल छै हमरो बात? बुझल है बात हँ आ ओ जे है से कहै छै जबरदस्ती चल चल तऽ कते नीक लड़की स्वभाव के हँ। की जरूरी है दोसर गाँव अपना इज्जत के लऽ एतै आँय अहाँके एहि दुआरे कहलहुँ अहाँ तऽ छियै गाँवके शिष्ट मान्य व्यक्ति छियै रे बियाह तऽ हमही करेने छियै ना आँय मंगला के बियाह हमही करेने तब? छियै तऽ अहाँके बात रखतै बुझलियै हँ। ई सब बात ठीक नहि होइ छै ताहि लऽ कऽ कहबै मंगला के मंगला हमरा भेटल छल अरे मंगला हमरा हमरो एकटा- पर बरसि गेल तऽ ई हमरा ई एकटा चीज कह एहिमे की गलती छै मंगलाके कनिया भेलै आँय हँ सम्बन्ध जखन जुड़ै छै बौआ तऽ लड़का पक्ष आ लड़की पक्ष दुनूके जे सर कुटुम्ब होइ छै सबके मिला कऽ चलै छै तखन रिश्तेदारी कहबै छै कहबै छै हँ, कहबै हँ, छै ने। हँ, हँ, तऽ आब लड़कीवला एहिठाम किछु भेलै हँ आ ताहिमे मंगला यदि कहतै हम नहि जायब तऽ अठा बजर कऽ देतै किया नहि हमरा नैहरमे जायब अहाँ हँ हम मंगला जेतै ओहिठाम जेतै ओहिठाम हँ हँ छै ने हँ, उचित? हँ ई उचित छै आ मंगलाके नानाके नानीके मामाके मामीके या फूफाके ककरो ओहिठाम यदि किछु हेतै तऽ रिश्तेदारी निभेतै ने ओ हँ रिश्तेदारी आँय? निभाबो। तऽ की करतै असगरे माथ पर बैग लेतै आ चलि जेतै कि घरवालीके संगे जेतै आँय एहिमे गलती की छै गलती अखन नया है अखन ओकरा सालो भरि नहि लगलै हन तऽ केना ओहि कन्याके लऽ जेतै यौ बड़ा मुश्किल है अहाँके एहि दुआरे कहलहुँ हे, हे, अहाँ समझेबै हमरा देखियौ, लगैए कि रूल भऽ जेतै खराब तू आ सब काल्हि हमरो सुन, पुतहु सुन, कहतै कि सुन, हमरो हर ओ, हर गाँवे गाँवे जायब ई सब तू सब चौक चौराहा पर बैसै छै ने तऽ तोरा सबके जे छै दिमाग रहै छौ चौक चौराहा वाला है हँ लऽ जामे की छै नया छै तऽ नये से ने पुरान हेतै है ओ बात बुझल नहि नहि कोई की करतै ओकरा में से नोचि लेतै की हे भगवान अहाँके एहि दुआरे कहलहुँ कि अहाँ बुद्धिजीवी आदमी छी अहाँ बुद्धिजीवी समझेबै। आदमी छी जे काल्हि हमरो बेटी पुतोह कहतै, गलत हमहूँ जायब। परम्परा अनै छथि फल्ला भऽ जेतै चिल्ला भऽ हम जेतै अहाँके अच्छा बात कहलहुँ जे अच्छा कम से कम कहै छ हे बर्बाद करै छ अच्छा कहै छ भागला कि नहि भागला तैयार नहि भेलियै ये कतऽ जाइ लए तैयार होइ एक्के बातके 10 बेर अहाँ कैला कहबबै छी अहाँके पता नहि कि कतऽ जाइके है तऽ अहूँके बुझलियै ने हम मना कऽ देलियै जे हमरा नहि कतहु जाइके यऽ भऽ गेलै अहाँ जिद बान्हि लेलियै कि नहि जेबै जिद के कोन बात छै हमरा मने नहि करैए अपन घर दुआर छोड़ि के कतहु जाइके घर दुआर तऽ है है घर दुआर कोई लूटि नहि रहल है लऽ के नहि भागि जेतै एते मकई घर चराबै एते जाइ छै रहतै। धान उसनऽ के छै घर के घर में बहुते काज ओ छै, अहाँ एबै तऽ जाउ। हम उसैन देब साथे साथ चल ना हम चल नहि तैयार जाइ हो छी हम नहि जाइ छी कह देली फेर कहै छी जिद तैयार नहि हो के करू। फेर देख लियौ नहि तऽ मुँह काना फुला देब सीधे जे हम कहि देली हँ नौटंकी तमाशा जबरदस्ती नहि छै करू जबरदस्ती जबरदस्ती छै जबरदस्ती बाप रे, हिनका जे मामा के बियाह रहते, मौसा के बेटी के बियाह रहते त तखनी कहते चल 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 सवेरे सकाल 2 दिन पहिले चल। ये हमरा 15 दिन पहिने ल जाइ छी की? 15 नहीं दिन कहै पहिले छी। चल। हमरा चल, नहीं चल, जाए चल, के तैयार। मन, हम नहीं जाबे, हम नहीं जाबे से कहियो। तू नहीं चलबही? ना। बाप रे बाप रे, हमर सारे के भाग गेल। तोड़ देब हम सीधा। की करै छै? रे कोरीपुर जतौ रे, कोरीपुर जतौ। की करै छै कनिया तू? आय, इएह कहै तमाशा छै खड़ा केने है गाँव में तमाशा। आ कि फुसरी सब होकने जे कहै छै इएह भेलै। है हमरा नहीं जाए के मन ये काका, त जबरदस्ती छी एमे। हम अपन घर दुआर छोड़ के कतौ नहीं जाए, हम एतै रहब, ममहर जाइ छी। आ तोरो जे छै है छोड़, फेर कदे हट जाके त तोरो हम हट जा। सुन ना, हम समझाबै छियै ना। आय, एना समझे वाला है, लाइट के भूत है, बात से नहीं माने वाला है। एना तमसेला से हेतै? पहिले फेंक ओकरा। आ फेर हम पहिले नहिरा फेंक, छोड़ा फेंक। देबै, माय बाप से बात केनाइ हम छोड़ा देबै, अगर नहि गेली हमरा नानी गाँव तऽ। हमर बात सुन, तो हमरा बाप मानै छ ना? हँ, माने नहि छियै तऽ इज्जत केना करै छियै? हँ तऽ सुन, परिवार एहिना नहि होइ छै कन्या, परिवार एना नहि होइ छै। कते कठिनसँ एहि बियाहके हम करेलियै। आँय, बाबूजी तोहर जे छै से हमरा दरवाजा पर अबै छलखुन, कानै छलखुन हँ, तखन जाके एकरा सङ्गे बियाह करेलियै हम। कथीके दिक्कत छै तोरा? आँय, अखन नहि लऽ जेबह आ गोस्सा पीटमे मारै छह, काल्हि भऽ कऽ तलाक दऽ देतऽ, छोड़ि देतऽ। आँय, लड़काके दोख नहि दै छै, लड़कीके 17 टा एब लोग निकालै छै। ठीके कहै छथिन काका। हूँ? लड़को छोड़ के चल जाइ छै लड़की के तऽ पूरा दुनिया तऽ लड़किए के कहै छै कि हो सकै छै इएह छोड़ देने होतै। आ रिश्तेदारी अहिना होइ छै। काल्हि तोरा एहिठाम अगर कोनो मुसीबत आबि जेतऽ, आँय, ओम्हरोसँ लोक हेतै, ओम्हरोसँ लोक हेतै, आँय, हाथे हाथे सब जे छै से ओहि समस्याके उठा लेतै। देखहक, रिश्तेदारी अहिना नहि होइ छै। जते मजबूत बनेबहक आ घरके पुरुष नहि, मौगी जे छै सम्हारि कऽ रखै छै, एक सूत्रमे सबके बान्हि कऽ रखै छै। की पढ़ल लिखल छ? आँय, माय बाप एहि लए पढ़ेलकऽ? एते तऽ सोचबे नहि करै छलियै आँय। काका, हम पढ़ल लिखल अखन होइयो। तमसायल यदि तोरा छोड़ि देतऽ तब? ठीके कहलखिन, ठीक। कहियो हाथ उठेने छल? ई तू रामायण कहानी सिखा रहल छ, कथी पढ़ल अरे, छ? उ सुधरे वाली नहीं है। अरे रुक ना, समझे? है देबो एक कट्ठा बल खींच के ना। जबै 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 काका। जेतै। जेबही? हाँ, चल, जेतै। बैग निकाल, बैग निकाल, लेट भरल है। लाठी फेंक पहिले, लाठी गाड़ी फेंक। रोड पर ठाढ़ है, चल जल्दी। है, ला एम्हर ला, है एम्हर लाबा। हाँ। एना कऽ कऽ जा, एना कऽ कऽ नहि कहऽके चाही, बेटा पुतोह लगबा हमर, बुझल ना? एना कऽ कऽ जा, हँसैत जा। हँ, आ देखिए ओहिठाम जब कते इज्जत होइ छै बौआ। हम तऽ कहलियै कक्का नहीं मानते, लेकिन तोहर लाख लाख शुक्र है जे तोहर बात एकरा समझ में चलि एलै। नहि आब देखा कते पीत गोसा, एक बेर कहलियै, दू बेर कहलियै, बेर बेर कहै नहि के नहि, होइ छै, होइ छै। हँ ठीक है काका, चलै छै, गाड़ी है रोड पर का रुकल, बुझलह? नहि तऽ लेट भऽ जेतै की। हे हँ कनिया। हाँ काका। खालिए हाथे नहि अइह, बुढ़बो ला जे छै ने दू चारिटा मिठाई तिठाई लेने अबिह। हाँ हाँ, ले लेबा काका। हाँ, ले। नहि तऽ हम तऽ कहै छ तूहू चल हमरा नहीं साथे। ना, हमरा नहि, नहीं ना। अच्छा ठीक है, तऽ जाइ छी हम सब, चल चल। काका, गोर लागै छी। हाँ, खूब खुश रह, खूब खुश, जाओ जाओ जाओ।